कमल वाली है कते जोर जोर से चिचिया छी, कंठ सूखि जायत अहाँके। कथी भेल ये जे ओते जोर से हल्ला केने छी? कहली है टोला में माछ वाला आयल बिकाय। माछ किनऽ के मन करैया? हाँ, तऽ हमरा मन होइया माछ खैती। चुप, बजर खसुआ माछ खाइया कहाँ दन। परसू के घटना बिसरि गेले तू? कथी? गे my, की कहू, कब कबहा ओल के तरकारी कयने रहिए। तते कप कपाय, हम तऽ छुइबो नहि केलियै, एकेटा जे खैली तऽ गरा फँसि गेल। अहाँ खैलियै? खैली तऽ कनिका, लेकिन अखन तक कब कब करते हैं। हाँ, एक कड़ाही जे तरकारी रहै से के हुरलकै? ए, उ पेटा दाढ़ी कहै छियै। ओ गरचुन्नी। गरचुन्नी? ई कहै छै माछ लायब, ओते हरानी परेशानी से गरम में करब, उ बजर खसुआ छिछिया छिछिया तत या सब खा जते। कथी भेलो बजर खसुआ? अरे बाज ना। उ सार तऽ चलि गेलै कुटमैता। कुटमैता गेलै या? ओ काल्हि देखली झोरा तोरा बकने। आ कुटमैता चलि गेलै। तब तो बड़ नीक मौका है। सुनू ना, कहै छी। हाँ। तब लाउ गे हे। प्रेम से बनायब। आ दुनू प्राणी राइतो में खायब, बसियो में खायब। अरे बसिया में गहूम के रोटी जरा बड़ निमन लगे। हैं? हाँ, तो लाउ गे, जाओ। लाबै छी। वैसे पहले अहाँ की करू? 4 गो 5 गो लहसुन आ बड़का वाला सरसों। हम पीस लेबै। ओतबे तेजिया मिरचाई जे कनी मुंह में से पानियो गिरे। करी कबा नहीं तन। हाँ बे, देख हमें कारी झोरिया खाइयो तक मिरचाई भागत ए, ये। बात नहीं बुझल, मछली है नहीं। अच्छा, लाओ। हाँ, ताहि दुआरे आ ई सिलौटी पर नहीं पीसब, मिक्सचर में पीसब। जैसे आइ जल्दी काल्हि- भऽ जाय। आइ हेतै काल्हि ने? सब करी उहे काम नहीं, आब के सिलौटी पर पीसे, यहाँ लऽ के तऽ आओ। चट गेली पटली। हाँ, हाँ, सब तैयारी कऽ के रखने रहब। होतै। हेतै ने? होतै, जाओ। आई माछ खबै। जाइ छी ताले मसाला पीस के धऽ लिअ। ए जोनो वीरेंद्र का है रोपा। हो बा, गाड़ी में तते भीड़ छलिए, तते भीड़ छलिए, जब बस में ढुकी छलिए धक्का मार के लोग भगा दै छल ग, मुँह कान फूटि गेल ग। एते कहीं भीड़ भेलिए गाड़ी में। घरे जाइ छियै, मुदा घरू जाके करबै की? घरे तऽ कोई है नहीं, अकेले छी घर में, काल्हे से भूखल छी। कोनो जोगाड़ लगाबऽ पड़तै। 10-12 गो दोस्त के छी रखने, सब दोस्त वही फेरा फारी कऽ के गेली, महीना वहीना कटि जाइ छै। कमाई के कोनो जरूरी न है। आइ एहि दोस्त वही खैली, बिहान वही दोस्त वही खैली, घरवाली के पठा दिली नहिरा, दो झंझट दूर कर, वही खुट्टा में गाड़ के घरवाली के बांधि देली नहरे में। हुआ। आ, आ, ए, ई तऽ माछ के गमक बुझाइया। ई माछ के गमक कोन दोस्त घरे के है? ए, ई रमोल वाली दोस्तीनी के हाथ के सेंट बुझाइया। जाइ छी मंगला दोस्त घरे। अब तो मन पर गेल हमर माछक झोर में, अब तो मन पर गेल हमर माछक झोर में, रात पर आयल रौदा चढ़ गेल भोरे भोर में। पहले जबरा खत्ता घूमे भेटे बस कर चुन्नी, बाटत टूटत पापत छलिए एके टुट्टा कुन्नी, एके टुट्टा कुन्नी। अब तो मन पर गेल हमर माछक झोर, अब तो मन पर गेल हमर माछक झोर में। अरे बा, हजमोला रहली है धैने, 10-12 गो रहली हजमोला की भऽ गेलै? हजमोला खा ली छियै, हजमोला खा लेबै पचा देतै। जाइ छी दोस्त घरे आ 2 दिन के बकरा खबै। नहीं, पहले जाइ छी ढोरा घरे धयाब, ताहिके बाद जबै। कते देर भ गेलै, ई गेलै चौक चौराहा घूम, घूमते है गेदैया माछो क लेली भातो क लेली, सेराइ है। तते जोर से भूख लागल है, मन करैया कखनी खाओ। घर वाला से पहिने केना खा लू, ओ आते तब ना हम खबै। गे माय गे, कखनी आते छिछियनी वाला से नहीं जान। दोस्त ओ दोस्त गे माय, गे माय गे, ई त पेट पोसा के आवाज है। हमर मर्दावा कहै छली त कुटमैता चलि गेलै, ई छिछियनी वाला कतऽ से टपै गेलै की कहू। ओ घर नहीं छी दोस्त यौ, सब खा जती है, अत्ते का खाइ छै, एकोटा नहीं हमरा खाइ देती। दोस्त आ ए रमल वाली दोस्ती ने राम राम। राम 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 राम। केना है हाल खबर, ठीक ठाक है ना? सब चीज बड़ बढ़िया। हाँ। सुनली अपने कुटमैता गेल छी। ओ की जाऊ कुटमैता जाय लागी जाय छलियै। हाँ। बस में एते भीड़ छलियै, एते भीड़ छलियै। हाँ। कि जो भीतरी जाय छली लोग धकिया के बहरा फेंक दै छल। ए तो कहलिए 2 के लागी जाओ, 2 दिन के बादे जाय, आ नहीं गेली तो फायदे भेली। कहलिए दोस्त। हाँ। आयो अहाँ ओहि जन्म में बिलाई रही की? बिलाई? हाँ? ना। रे कुत्ता तो जरूर रही। ना। कहियो हमरा घरे नीक प्रकार बनी है। हाँ। अपने सुगंध लेत लेत केना पहुंच जाय छी जाले कुत्ता नहीं छी ताले। दोस्ती नी। हाँ। गड़बड़ है ये। कथी? कुत्ता के नाक जी का हमर नाक न है। त? सार सबे कुत्ता के नाक हमरा नाक जी का भऽ गेल। केना अहाँ जानि गेली हमरा घरे माछ बनल है बताओ? हेलो? हाँ। बता दू? हाँ। केना जल्दी से? केना? आए दोस्ती नी घर रही रात में सुतल। हाँ। चलिए। हाँ। एक माछ कुत्ते कुत्ते अले हमरा छाती पर। आए गरचुन्नी उठ, तोरा माछ भात खाए के हौ कि ना हौ? हम ले ए, कौन गधा होती से कहती है माछ भात नहीं खाए, माछ भात हमरा खाए के है। तो कहल के काल्हि खुनमा तो अपन दोस्त मंगला वही चलिए, काल्हि हम फ्राई बन जा रहल छियै। ए सपना में एकरा माछ कहल कि जे हमरा घरे राय तो तोरा मुँह ने पका देली छोलनी धिपा के, तो हमहूँ रमौल वाली ने खियाबौ। कहलिए दोस्त। हाँ। तो अपने माछ भात खबै? आहा, केहन बात, केहन बात अपने कैली। जब हम अपने लिए माछ भात नहीं खबै तो हमरा दोस्त के मन में तकलीफ है, है आहा के मन में तकलीफ। हाँ। सब तो सब वही माछ के मन में तकलीफ भ जतै, तै लागी तो हमरा खाही पड़ती दोस्ती नहीं। दोस्त। हाँ। आइ अहाँ के जी। एते प्रेम से माछ भात खियाब, हाँ। जीवन में अपने नहीं बिसरबै। तो खिया तो खिया ना दोस्ती नहीं है। लेकिन 2 दिन से सुनू ना, एगो समस्या है। समस्या? हाँ दोस्त। अरे बा। कहलिए भात बाकी है, माछटा बनल है, बैस पर। ए, माछ भ गेलै, भाते बाकी है ना? हाँ। ए, कोनो बात न है, हम कोनो नया आदमी छी दोस्ती ने, बैठबी के देखो ता केना नहीं बैठबै। ठीक है बैसू, हम ले। तुरंत गेली। जी जी। तुरंत बना के तोरा खियैली। कहलिए दोस्त। आँय? सुनू ने एगो बात पूछै छी। हाँ। अपने माछ भात खबै ने? जी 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 जी। तो अपने अरबा चाउर के भात खबै कि उसना के? ए, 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 देखो देखो दोस्ती नहीं होते हन, दोस्त नहीं है तो हमर दोस्ती नहीं पूछ पूछ के हमरा खियाता है। तोरा सबके दोस्त आरे दोस्ती नहीं है हन अलहुआ दोस्ती नहीं। हाँ। हमरा विचार से हाँ। अरबा उसना के कैंसिल कर दिया। तब? आ बीच बीच ला हाफ बॉयल के कहै छै ने, हाफ बॉयल। हाँ। फरहर भात हाफ बॉयल के माछ खाइते। हाँ, घूम घूम के खाए वाला के चॉइस स्टैंडर्ड होबे करै छै कि हाफ बॉयल खते। बैसू, बैठे छी, खिलाइ बैठे छी। दोस्त यौ, सुनू ना, अपने हाफ बॉयल के भात खबी ना? जी जी जी, हाफ बॉयल, हाफ ई बॉयल। तो हम पूछबे नहीं कैलिए, अपने अरबा के खबी कि उसना के खबी से तो पूछली। हाँ। लेकिन कौन चाउर के खबै, बासमती के कि कतरनी के? आहा, ए, देखो देखो दोस्ती नहीं। हाँ। हमरा विचार से कतरनी के कैंसिल कर दी। कतरनी कैंसिल? कैंसिल। हाँ। अरे भाई, माछ बेसी दाम वाला है, हैं? 2.5-3 किलो वाला जो माछ है, हाँ। तो वही माछ में अपने के बासमती ठीक रहता। ठीक है दोस्त। हैं? हम अहाँ के तुरंत बासमती के भात बना के खिबै छी। आहा। ताबत अहाँ बैस के रेस्ट करू। लू लू दोस्तिनी, बैठे छी। यौ दोस्त। हाँ। उठू, सोझे खाय ला बैस जाइ छी। अरे बाप। अपने ई तो कहलिए जे बासमती खाएब। हाँ। लेकिन ई क्लियर नहीं कैली जे अपने पसौआ भात खाएब कि बैठौआ भात खाएब। दोस्ती माछ भात खा हो दोस्ती ने। हाँ। की यहाँ पसौआ तसौआ के फेरी में रह तो है, बड भूख लागल हवा, जाय देव ना बैठौए। बैठौआ? हाँ, बैठौए जाय दियो। बैठू बैठू बैठू, बैठौआ भात खती। हाँ, हमर दोस्त। बैठौआ। आर पेट पोसा कखन चलल। कते थुथुरी देखियो तऽ नहि भऽ गई छै दोस्त यौ। हाँ। उठू ना। आब की भेल? अपने बैठौआ तऽ खाबै। हाँ। आ ई कहाँ कहली तसला में के बैठौआ खाबै कि सिट्टी वाला कुकर में के? दोस्ती ने, ई तसला कुकर फूकर सब वहीं के घर में आवे? सब आइटम रखने छी दोस्त, ओहने अहाँ कते दिन से खीबै छी। दोस्ती ने। हाँ। हे, भात के कैंसिल कर दियो। कैंसिल? हाँ, अहाँ के भात में बड़ झंझट है। तऽ नहि खबी अपने दोस्त? आ खबी किया ने, कहलिए दोस्ती ने। हाँ। भात के कैंसिल कर का हाँ। रोटी के एंट्री कर दियो। ए, रोटी खबै दोस्त? जी जी जी। ठीक है, ठीक। रोटी एंट्री कर दिल जाओ। हाँ। जय जय, आगे भात में बड़ झंझट है। ठीक है ठीक है, बैसू, रोटी खते हमर दोस्त। रोटी खियाबै की? भूख लागल है, परसुए के भूखल छी। यौ दोस्त। आँय? उठू ना, रोटी तऽ खाबै, ई कहाँ क्लियर कैलिए? गहूम के रोटी खाय, मकई के खाय, मड़ुआ के खाय, चाउर के खाय, सब चीज के व्यवस्था है। बोलू बोलू ना। पिताई तो नहीं होती, हमरे काम खराब हो जाती। दोस्ती ने। हाँ। ये न कल जाना है। की? गहूम की रोटी पकाई जाए। ए, गहूम के? जी। हाँ हाँ हाँ। गहूम की रोटी एंट्री कर दिया, बाकी सब कैंसिल कर दिया। ठीक है ठीक है। कैंसिल कर दिया। ठीक है दोस्त, बैसू। भाई। गहूम के रोटी खते, रोटी खाए रे मरकी वाला। यौ दोस्त। हाँ। उठू दोस्त, अहाँ नहीं खिसियाओ। है, अहूँ के आगत भागत स्वागत ला पूछै छी। हे, एहन कोन आगत भागत होइ छै? अहाँ कहियो एते आगत भागत नहीं देखने रहली, आइ देख के मिलत। हाँ, हाँ। कहलिए दोस्त, हाँ। अपने गहूम के रोटी खबै, उ मिल में के पीसल खबै कि पैकेट वाला के आटा के खबै, से तऽ बजबे नहीं कैलिए। ए, भाई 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 भाई, आइ दोस्ती ने। हाँ। हम हमरा 2 दिन से हम भूखल छी, आ यहाँ कहै छियै एहिमे के खाबे कि ओहिमे के खाबे, है? बाजू ना दोस्त, अहाँ जे कहब से बनि जेतै। अहाँके गाँवमे मिलो हवे? हाँ, ए, हम बहुत हेल्थ के देखे वाला लोग छी। मिल में के पिसल आटा के रोटी खाइ छियै आ नहीं नहीं मानला पैकेट वाला। पैकेट पैकेट वाला जाय दियौ ने, तऽ हमहूँ तऽ नहि मानै छी ने। ए, पैकेट वाला खाय। पैकेट वाला जाय दियौ, एकदम ब्रांडेड बैसू। वाला। बैसू बैसू, पैकेट वाला रोटी खतै। हाँ, हे हे दोस्ती ने, 2 दिन से भूखल छी, बड भूख लागल हवा। से हम बुझै छी हाली, कि बनाउ ने। अहाँ घर में खाइ छी कहिया घुमि घुमि के खाय वाला दोस्त यौ। हे। अपने चूल्ही पर के आँच पर के फुलल फुलकी रोटी खबै कि गैस पर के आँच पर के फुलकी रोटी? बोलू ना। दोस्ती ने। हाँ। अहाँके नहि बुझाइया, अहाँ दोस्त के बेइज्जती करी छी से? दोस्त, हम तऽ अहाँके पसंद ला बेहाल छी, जे पसंद होती से आई दोस्त के खियाउ। ए, भूख लागल है, हम तऽ कहै छी जे मिल जती से खबै। तऽ बोलू ना, बोलऽ के देरी है, बोलू। एना करू ने। हाँ। फुलकी पकाउ, फुलकी गहूम के। कथी पर, चूल्ही पर कि गैस पर? ओ भाई, चूल्ही के कैंसिल कर दिया। गैस पर? गैसो के कैंसिल कर दिया। तऽ? हमरा मूड़ी पर पका के दू। दोस्ती ने हाँ। अहाँ के रोटी में बड़ झंझट है। झंझट है। हाँ, रोटी कैंसिल करू अहाँ। कैंसिल? हाँ। हाँ। बाबा। तऽ आब नहीं खाय पियब तऽ? बाबा। ए कथी नहीं खाय पियब, आब हमरा सोचले नहीं जाइए। दोस्ती नहीं ना कल जाओ ना। की? हमरा पहले चाय पिया दू, चाय जे पिया देब ना। हाँ। तो कहै छी चाय पी ली छी तऽ भूख मरि जाइ छै। ए चाय पिया दू आ ताहिके बाद हम सोच अपने के चाय कहब। चाय पीबै? जी जी जी। चाय पियाबऽ में नहीं मेहमान के एक घोट चाहो नहीं पियते, नहीं। लेकिन ओहि छिछियनी वाला के हम चाहो नहीं पियते। बड़ी चाह पान खइबे। केकर मुंह देख के लिए मंगनी में हम हजमोला सब दोस्त यौ। आँय? उठू ना। आँय, आब फेरो बिसरि गेली की? हाँ दोस्त, की कहू, आइ काल्हि कनी मनी बिसरऽ लगलियै या। हाँ। कहलियै अपने चाय तऽ पीबै। हाँ। गाय दूध के पीबी कि भैंस दूध के? हे भगवान, हे भगवान, हे भगवान। कोन दूध के पीबै? चाय? दोस्ती ने। हाँ। आगे आगे टोला में कुत्ता आबे, मोगनिया कुत्ता आबे, ओहि मोगनिया कुत्ता के दूध दूध के हमरा ओकरे चाय हम पीबै। बा, दोस्त केहन बात बात छै, कुत्ता के दूध के चाह पीतै? भूख लागल हबो, एते देर से आके कहै छी ये चाय पियब कि वो चाय पिए ना करब। अच्छा सुनू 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 दोस्त, हम अहाँके अपने पसंद से चाय बना के पीबै छी। लागो। अहाँ बैसू। लागो लागो। बैसू बैसू बैसू। होबा। कुत्ता के दूध के हो दादा, हो दादा। उपलब्ध रहती तो हम एकरा पियती कुत्ता दूध के चाय। आय हमरा बुझाइए भेल भेल। दोस्त यौ, सब बात तो सब बात, एगो बात कहाँ पुछली? कथी? अपने चीनी वाला चाय पीबी की बगैर चीनी वाला? दोस्ती ने आके चीनी बीमारी वाला बुझाई छी हम, चीनी बीमारी वाला बुझाई छी हम। घूम घूम के चारू कतारी खाए वाला आदमी के चीनी बीमारी भ जतै। दोस्त अहाँ नहीं बुझी छियै, अभी के समय में बहुते के चीनिया बीमारी पकड़ ले है। ए, अलुआ नहीं बुझी छियै, अहाँ के दोस्त के तो चीनी ना ना है। दोस्ती ने। हाँ। हे गोर लगी छी अपने के हम। हाँ। अपने चाहो के कैंसिल कर देल। चाहो कैंसिल कर दिया? हाँ। बड़ झंझट हो बा। हे बजत बजत गड़ा बाज गेल बा। कनका पानि पिया दे। पानी पीबै? कनका पानि पिया दू पहिने हमरा। हाँ पानि पिया दे। पानि तऽ पिया देबै रे, पानि तऽ कहै छै दुश्मनो के पिया दे। पानि पिया दू। दोस्त उठू उठू ना, पानि पीबी अपने? हाँ। चप्पा कल के पीबी कि भबकौआ कल के पानी? बोलू ना। दोस्ती ने। हाँ। कोनो पानी पियाऊ ना। कोनो पी लेबै? हाँ। अच्छा बैसू बैसू बैसू। दोस्त हमर कोनो पानी पी लेतै, बैसू। दोस्ती ने एनी ओनी का लागी खोजब। हाँ। पोखरी के पानी लेने आऊ, पोखरी के पानी लेने आऊ। ओ जानवर छी ना हम, है ना? अहाँ के हम जानवर छी, माल जाल छियै। पोखरी के पानी लेना आऊ, उहे पानी पीबी हम। दोस्त अहाँ खिसिया गेली, बैसू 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 बैसू। ना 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 नहीं खिसियाउ, घुमि घुमि के खाय वाला जानवरे होइ छै ना। दोस्त यौ, अपने लोटा में पानी पीबी कि गिलास में पानी? बोलू ना दोस्त, कथी में पीबे पानी? दोस्ती ने। हाँ। अहाँ के टॉयलेट में जे डोल हवा डोल। हाँ। वही डोल में हमरा पानी दू, वही डोल में पानी पीबै। डोल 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 में? हाँ। टॉयलेट के डोल में केना केना पीबी दोस्त? माछ केना खाए साला, केना पीबे? हाँ। केना पीते? अहाँ लाउ ना, हम केना पीबी से हम जानै छी। पानिओ पियाबऽ लागिए तऽ कहीं पूछताछ भेलियै? आँय? दोस्त अहीं ला पूछै छी हम, कहलियै हमर दोस्त कथी में घर पर पानि पी, लोटा में कि गिलास में? सुनू दोस्ती ने। हाँ। हम सारा बात अहाँके बुझि गेली। हाँ। देखू दोस्ती ने। हाँ। एगो दोस्त के ये ना इंसल्ट करनाइ उचित बुझाइए अहाँके? दोस्त हम अहाँके स्वाद ला बेहाल छी, अहाँ कहै छी इंसल्ट करै छी। अरे, अहाँ बेहाल छी, अहाँ अपन स्वाद अपने राखू। आइ दिन के बाद दोस्ती ने। हाँ। अहाँ के दरवाजा पर थूक धरऽ नहीं आबि। लो। थूक लो, धर- जाइ छी। कथी खा के थूक नहीं धरबै दोस्त? पान खा के कि पान पराग खा के? हे भगवान, हे भगवान। कथी खा के? दोस्ती आइ दिन के बाद, हाँ। आइ दिन के बाद अहाँके दूरा पर जे आय, हाँ, तकरा यहाँ जुत्ता लऽ के मारब। अहाँके दूरा पर नहीं आय। कथी ल कथी के जूता लके मारबै? चमड़ा के कि प्लास्टिक के दोस्त? दोस्त, माछ भात खा के जाओ ना। ना। ये दोस्त, माछ भात। नहि खबै दोस्त। बौआरी माछ लेने छियै। नहि खबै। हे। अहाँ दुनू प्राणी खा लू। नहीं दोस्त। अहाँ दुनू प्राणी अपने मन रोक खा लू। ए, जीव में से पानी गिरी। गिर दियौ। माछ गिर भात दियौ। खा लू आइ दोस्त। कर दियौ। हे हे दोस्त, खा लू। कहै दै छी दोस्त, माछ भात दिन के बाद हमरा टोक टाक नहि करब। दोस्ती यारी सब खत्म। लो जाइ छी लो। दोस्त, ए दोस्त, सार माछ भात खाई। केहन बुझायल हमर प्लानिंग से कहू? एकदम ठीक, जबरदस्त। रे बदर खसुआ, कमाइ छले तू आ खाइ छलू ऊ, आ तोरा तेतनो दिमाग नहि छलो। देखली हमर दिमाग? बहुत दिमाग लगल। एहन एहन पेट पोसा सार के एहने भगाई। की करू रे दोस्त, महीम एक दिन दू दिन रही त बड निमन लगे है। एकदम। ई बजर खसुआ सब दिन मा बनि गेल छल। हाँ। हमरा कपार के हेडक जे है माई साफ कर लेली। चल, माछ भात खाइ छी। आब दुनू गोरा मिल के माछ छोड़ा के खाइ। बड़ा सुंदर नीक।